गोर लागै छी सभगोटाके। मधुश्रावणी व्रत कथामे आइ हम 13म दिनक कथा कहै छी। अपने सभके कथा नीक लागत तऽ हमर पेजके फॉलो जरूर करब। राजा श्रीकरक कथा। श्रीकर नामक राजा रहथि। हुनका एकटा बड़ सुन्दर बेटी भेलनि। जखन हुनकर टिप्पणी देखाओल गेल तऽ ज्योतिषी कहलनि जे हिनका बड़ अधलाह योग छनि। छाती लात, झोंटा हाथ आ सौतनीक पोखरिमे अढ़ाइ झाँक माटि उघथि। यैह हिनकर टिप्पणीमे लिखल छनि। राजा ई सुनि बड़ दुखी भेलाह। अपन साध्य किछु नहि छनि। ओ एहिमे की कए सकैत छथि? बेटी जखन विवाह करबाक योग्य भेलखिन तँ राजा मरि गेलाह। श्रीकर राजाक बेटाक नाम चन्द्रकर रहनि। पिताक मृत्युक बाद चन्द्रकर राजा भेलाह। माय सतत चन्द्रकरकेँ बहिनिक विवाह करबा लए तंग करथिन। मुदा चन्द्रकरकेँ बहिनिक टिप्पणी बात मोन छलनि। बहिनिक टिप्पणीक बात मन छलनि। ओ अपन मायसँ कहलनि, हम बहिनिक विवाह नहि करायब। हम हुनकर अपमान नहि सहि सकैत छी। छाती लात, झोंटा हाथ आ सौतनीक पोखरि अढ़ाइ झाँक माटि उघब देखि हमरा बर्दाश्त नहि होइत। हम एकर निराकरण सोचि रहल छी जे ने केओ हुनका देखतनि आ ने ककरोसँ विवाह हेतनि, ने केओ छातीमे लात मारतनि आ ने केओ झोंटामे हाथ लगौतनि, ने सौतनीक पोखरिक माटि उघय पड़तनि। राजा चन्द्रकन राजा चन्द्रकर एक निर्जन वनमे माटिमे एक बड़ पैघ सोन खुनबाओल। ओहिमे रहबाक योग्य एक घर आ एक इनार सेहो बनबाओल। एक चेरियाक संग बहिनीकेँ ओहि सोन्हमे बास दए देल। ऊपरसँ सोन्हक मुँह बन्द कए देल। कनेक द्वारि छोड़ि ओहिमे छोड़ि देल गेल जाहि बाटे बसात जा सकय। कोनो तरहेँ एक आदमी बाहर-भीतर कए सकय। राजकुमारी अबला छलीह। हुनका भाइक बात मानय पड़लनि। ओ सोन्हिमे दिन काटय लगलीह। भाइ मास दिन पर खयबा-पीबाक वस्तु पठबैत रहथिन। एक दिन सुवर्ण नामक राजा शिकार खेलाइत ओहि वनमे पहुँचलाह जतय राजकुमारी सोन्हिमे रहैत छलीह। राजाकेँ प्यास लागि गेलनि। ओ पानि तकैत छलाह। अचानक हुनका चुट्टी सभ पर नजरि गेलनि। चुट्टी सभ एक धारीसँ जाइत छलाह। जखन राजा ओकरा देखलनि तँ देखैत छथि जे चुट्टीक मुँहमे साग आ भात छैक। राजाकेँ विश्वास भेलनि जे एहि लग-पासमे कियो मनुष्य रहैत अछि। ओ चुट्टी धारीक अन्त तक गेलाह। ओ देखैत छथि जे एक झाड़ीमे गीदड़ वा साहीक बिल सन सोन्हि छैक। ओहिसँ चुट्टीक धार बहरयलैक अछि। राजा सोन्हिमे पैसि गेलाह। भीतर गेलाक बाद देखैत छथि एकटा बढ़िया आँगन आ एक इनार। ओ हाक लगौलनि, किए, क्यो एतय छी? हमरा बड़ जोर प्यास लागल अछि। कनेक पानि पिआउ। हाक सुनि राजकुमारी एक पात्रमे शीतल जल अपन चेरियाक हाथे पठा देलनि। राजा जल पीलनि, किन्तु प्यास लगले रहलनि। ओ पुनः पानि माँगि पीलनि। ओतय हुनका चेरियासँ ज्ञात भेलनि जे एक सुन्नरि राजकुमारी एहि सोन्हिमे रहैत छथि आ ओ कुमारिए छथि। ओहि राति राजा ओतहि रहि गेलाह आ राजकुमारक सुन्दरता देखि राजकुमारी मोहित भऽ गेलीह। ओ राजकुमारीसँ विवाह कए लेल आ सुख-विलास करैत किछु दिन ओतय बिताओल। राजा अपन राजधानी घुरबाक विचार करय लगलाह। राजकुमारी कहलनि, जाइत छी तँ जाउ, मुदा ई बात मोन राखब जे साओन सुदि तृतीयाकेँ मधुश्रावणी पाबनि हेतैक। ओहि दिन नवविवाहिता कनियाँ पाबनि करैत अछि। ओहि दिन कनियाँ सभ सासुरक वस्त्र पहिरैत अछि आ सासुरक अन्न खाइत अछि। तेँ मोन पाड़ि कऽ ककरो द्वारा से सभ पठा देब। राजा अपन राजधानी घुरि अयलाह। कारीगरकेँ बजबाओल आ एक खूब सुन्दर चुनरी बुनि कऽ देबय लेल आज्ञा देलनि। ई बात जेठकी रानी बुझि गेलीह। रानी सोचल जे राजा फेर कतहु दोसर विवाह कयलनि अछि, तेँ ने जोलहाकेँ चुनरी बुनि देबाक लेल कहलनि अछि। एतेक दिन जे राजा निपत्ता छलाह तकर यैह कारण थिक। रानी चुपचाप जोलहा केँ बजबाओल आ कहल, तोँ ओहि चुनरी मे छाती लात आ झोंटा हाथ लिखि दिहैक आ ओकरा तेना क चोपैत दिहैक जे कियो बुझैक नहि। राजा केँ एकर खबरि नहि होइन। यदि तोँ हमर कहला अनुसार कए देबेँ तँ तोरा डाला भरि सोना इनाम मे देबौक। जोलहा आमदनी देखि रानीक बात मानि गेल। पूर्व समय मे राजा लोकनि चिड़ै-चुनमुनी पोसैत छलाह। ओकरा सभ केँ प्रशिक्षित कय गुप्त काज लैत छलाह। राजा सुवर्ण केँ सेहो एकटा कौआ छलनि। राजा चुनरी एकटा बाँसक चोंगा मे दय ओकर मुँह बंद क देलनि आ मधुश्रावणी सँ एक दिन पूर्व कौआ केँ देलखिन आ नव कनियाँक पता बुझा दय अयबाक आदेश देलनि। कौआ चलाक रहितहुँ छल तँ कौए। बाट मे एकटा कुम्हारक ओतय भोज रहैक। ओतहि ओ चोंगा राखि ऐंठ-कूठ खाय लागल। ओकरा चोंगा ओतहि बिसरि गेलैक। मधुश्रावणी दिन राजकुमारी के सासुर सँ कोनो वस्तु नहि अयलनि। ओ तमसा क उजरा चानन सँ गौरीक पूजा केलनि आ कर जोड़ि वर माँगल जे जहिया हमरा राजा सँ भेंट हो तँ हम बौक भ जाइ। राजकुमारीक भाय चन्द्रकर केँ जखन पता लागल जे हुनकर बहिन विवाह कए लेलक तँ ओ तमसा क खर्चा पठायब बन्द क देलनि। खर्ची बन्द भेला सँ राजकुमारी केँ साँझक साँझ उपास पड़य लगलनि। चेरिया केँ राजकुमारीक कष्ट नहि देखल जाइक। लग-पास मे एकटा पोखरि खुनाइत छलैक। ओही मे माटि उघि क काज करय लागल। साँझ मे बोनि आनि दुनू गोटे उपास तोड़य। ई काज चेरिया नित दिन करय लगलीह। ओहि बोनि सँ दुनू गोटेक गुजर नहि जाइन। राजकुमारी सेहो फाटल-पुरान पहिरि चेरियाक संग बोनि करय लेल गेलीह। ओतय हुनका पता लागि गेलनि जे ई पोखरि हुनकर सौतिनिक खुना रहल छनि। ई बुझितहि हुनका टिपनिक बात मोन पड़लनि। ओ सोचलनि, लिखलाहा केँ कियो नहि मेटि सकैत अछि। जखन ओ पथिया मे माटि उठौलनि आ भारी लागल तँ बाजि उठलीह, सिरकर सिरही चढ़ाओल, चन्द्रकर देल बनबास, राजा सुबर्ण बनहि बिआहल, लिखला नहि परकार। जन सभ ई सुनि अकचका गेलाह। राजकुमारी दोसर पटिया माटि उठाओल आ वैह फकरा बजलीह। वन मे राजा सुवर्णक विवाहक बात सुनि सभ केँ आश्चर्य लगलैक। संयोग सँ राजा सेहो ओहि दिन पोखरिक काज देखबाक हेतु आयल छलाह। ओहो ई फकरा सुनलनि। फकरा सुनि हुनका सभ बात मोन पड़ि गेलनि। कोना ओ प्यासे व्याकुल राजकुमारीक ओतय गेलाह। केहन ओतय हुनका सत्कार भेलनि। फेर विवाहो कयलनि। सभ बात राजा केँ स्मरण होबय लगलनि। तकर बाद ओ अपन राजधानी आबि ओहि राजकुमारी केँ बिसरि गेलाह। राजा केँ लाज ओ आत्मग्लानि भेलनि। राजकुमारी तेसर पथिया माटि फेकबाक लेल उठौलनि। एहि बेर ओ आधे पथिया फेकि सकलीह ता बीचे मे राजा सुवर्ण हुनका आगाँ मे ठाढ़ भ गेलाह। राजकुमारी केँ राजा चिन्हि गेलाह आ पुछलनि जे ई काज किएक क रहल छी? राजकुमारी गौरीक वरदानक अनुसार बौक भ गेलीह। ओ राजा केँ किछु उत्तर नहि द सकलीह। बौकी भयली ठाढ़ रहलीह। राजा सवारी मंगाय चेरियाक संग राजकुमारी केँ राजमहल लय गेलाह। ओतय स्नान कराय सुन्दर पटोर आ गहना सब पहिरा रानी केँ सम्मान देलखिन। तखन राजा केँ एहि बातक दुख होइन जे बजैत किएक नहि छथि। चेरिया सँ पुछला पर ओ कहलक, मधुश्रावणी दिन अपने पाबनि हेतु किछु नहि पठौलियनि। ओही तामसे राजकुमारी उजरा फूल आ उजरा चानन सँ गौरीक पूजा कयलनि आ गौरी सँ वरदान मँगलनि जे जहन हमरा राजा सँ भेंट हुअय तँ हम बौक भ जाइ। तेँ ओ नहि बजैत छथि। राजा जहन ई सभ बात सुनलनि तँ दुखक पारावार नहि रहल। ओ कौआ केँ बजा चोंगाक खोज कयलनि। कौआ केँ ई बात ध्यान सँ उतरि गेल रहैक। खोज करिते ओकरा कुम्हरा ओहिठामक बात मोन पड़ि गेलैक। राजा अपन दूत पठा कुम्हरा केँ बजबौलखिन। तखन ओ कहलनि जे हमरा एकर जानकारी नहि अछि। तखन हम अपना ओहिठाम खोज करैत छियैक। कुम्हरा तखन आङन गेल आ खोज केलक तऽ पता लगलै जे भोजक दिन ई चार परसँ खसल आ ओकर पुतहु ओ चोंगा उठा कोठीमे राखि देलक से रखले रहैक। ओ आनि राजाकेँ देलकनि आ क्षमा याचना केलक। राजकुमारीकेँ तहन संतोष भेलनि जे एहिमे राजाक कोनो दोष नहि। कौआक चंचलतासँ ई सभ फसाद भेल। चोंगा आनि जखन राजा देखलनि तहन सभ वस्तु ओहिना सलामति छल। चोंगामेसँ पटोर निकालि जहन देखलनि तँ देखैत छथि जे ओहि पर लिखल अछि छाती लात आ झोंटा हाथ। राजाकेँ ई देखिते देहमे जेना आगि लागि गेल। ओ जोलहाकेँ बजाय पुछलखिन जे ई कोना लिखल गेल? जोलहा सभ सभ विस्तार कहि देलक। राजा रानीकेँ बजबाय दू खण्ड कऽ काटि गड़बा देलनि। राजकुमारीकेँ आब बुझा गेलनि जे एहिमे राजाक कोनो दोष नहि। कौआक गलतीसँ एतेक फसाद भेल। राजकुमारी अगिला साल मधुश्रावणी दिन ललका फूल आ चाननसँ गौरी पूजा कयलनि आ बोल फुटबाक वरदान मँगलनि। रानीक बोल फुटलनि आ तखन ओ राजाक संग रानी बनि सुखसँ जीवन बितबय लगलीह। मधुश्रावणी कथामे राजा श्रीकरक कथा समाप्त भेल। प्रणाम अपने सबके। कथा नीक लागल हैत तऽ हमर पेजके फॉलो जरूर करब। धन्यवाद।